Happy birthday to you. Guys देखियो रोस्ट बन रहल है। तेरा में दोस्ती के साई के बर्थडे है। दोस्ती के साई के बर्थडे के फोड़ल के फुकना तू तोरा। Hello guys, welcome to my blog Ishika Maithili blog. Maithili blog, Maithili blog, Maithili blog कहै छी। हमर बेटी कोन है देखिए। छोरिया छोरिया मैथिली बनी छे कोन है गाइस की कहू, भूख लागल है एकरा। और आई ई ब्लॉग है हमर पतिदेव के बर्थडे के, और पतिदेव के बर्थडे मनाबे देखियो के आयल। हाँ, आई इशिका पतिदेव के बर्थडे छे, दीभा पापा के बर्थडे छे, लडुआ दोस्त के बर्थडे छे ना। अब अखन तक बर्थडे जकर है से आइले नहीं। जना जना भरोसी कहत कहत रहे छे हमर जीजा के बेटी। तेरा में दोस्ती के साई के बर्थडे है। दोस्ती के साई के बर्थडे आई आयल छले, चाय पील के या चाय पी के कहै की चला दीदी आई लके केक काट आरी लके केक काट सर के लिए स्पेशल दबिया लगे। गई my गई ई वाला पहिरती त कते नीक सर, बड नीक लागत। आई सर लगे दीदी, तो सर से पहले हम सब केक काट देबै त हाय तो मार खेबी। हाय सर, स्पेशल चाकू में से कोन लके काटबी केक? आई लके काटब, वही लके सीधा से मार के काट अमीर के। ए तू खाला चल ली पहले। गाइस देखियो रोस्ट बन रहल है। हमरा सबके घर में ककरो बर्थडे होई है या एनिवर्सरी होई है त पहले रोस्टे बने के लागी सबके फेवरेट चिकन रोस्ट है, ताहि दुआरे एते मांस के रोस्ट बने है। और ई अचार जे हमरा सबके पहाड़ी अचार है एकदम फेवरेट उहे, और दाल चावल हजुर एस धेरै भएन कति बनाउने कसले लाउने? तपाईँले त लाउने, सबभन्दा ठुलो तपाईँ नै हो। के फोड़ल के फुकना तू? तोरा फोड़ देबो हम फुकना जेबे। हाय केना छी भाई? ठीक छी भाई, चकाचक छी भाई। तू केला ल जाइ छी गे? ये नहीं ये ना अविनाश सर के ना के देखे ना मस्त सजेने मस्त होइए। हां दीदी, दिस is मस्त के मस्त जेने तेने। अहाँ सजेलिए दीदी? हैं हम सजेलिए, बड नीक हम ही सजेलिए हम। Happy birthday to you. Deepa के पापा। ए रह दे न, रह दे न, रह दे न, कते नीक लगे है। अहाँ के साला बड़ प्यार से लाइक देने है। ए रह दे ना बच्चे छी। ताली मार, ताली मार तू करी। हैप्पी बर्थडे दीपा के पापा। सर रह दियो ना, जमाई के सर झपा जेतै। सही में बड नीक लगी। हैप्पी बर्थडे दीपा। लड्डू को आयो ल ल ल, तिमीलाई बेला पठाइदेऊ ल, जाऊ। हां सर, सबसे नीक डुगू के पहना दियो ना। ले डुगू के देख दियो, डुगू बर्थडे मनावे हो ले डुगू। ल ल जाऊ जाऊ डुगू। देखी नहीं ओदा दिमाग है डुगू के। ल जाऊ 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 डुगू देख। कता बड़ा काट है देखी एताबाट देखी ना केना करे दीभा के पापा के बर्थडे। टिकी गरिदिनु भयो। राम्रोसँग आशीर्वाद दिनुहोस्। ए खुट्टा ढोक, खुट्टा ढोक। आई दीदी आंटी गिफ्ट दही से देखा दही ना गाइस। कथी लबली सब साल सर के होने वाला पड़ी। दीभा ताकी ताली हमहू एहिमे छियै। सबसे मकिर कहाँ छै? लगा देलियो ना। आंटी के गिफ्ट में सर निमाही लेलकै। सलमान खान वाला। निमाही। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. अर्को गर्छ। लाल बड़ा सक्सेस भेल, फुटि गेलै। सर के देखियो, फुकने में लागल सर, अब मुड़ी से ही नकल नहीं। मुड़ी जे फुटि जाता। देखिए तो सर के गोवा गांव में जाके सर यहाँ तो ओकरा सन के करे छी, कथी नाम है? अंजलि सन। आ आ के भतीजा के अंजलि सन। फोटो खिचू, फोटो। जे कियो बुझते वीडियो में, ओ तऽ वीडियो होइ छै तऽ कहते कि अंजलि के रहै छै अविनाश भाई। Thank you. बच्चा डेराइ है सर, दीपा के डर। डेराइ छै? हां, आई खेलना घूमी। अरे सर बा पन्नी वाला ताकि कऽ देले ना कंठ में। आशीर्वाद पड़ले है। चक्कू लगत छी। कैसे कलाकारी करने नहीं होता। आशीर्वाद तो पड़ले है। ला ला ला, फोटो। पूरी हटाओ। सर ताकू मुस्कुरा। मेरे पानी फोटो खींचे ना। ए एकचोटि फेरि खिच। आरो एक कनी जोर से बाऊ न मुंह। हां छोड़ ना, हां छोड़ ना। दीदी अपना से खा। ए यो खुआ खानु न, खुआ कहाँ लगाएको? मुंह में सब कुछ। पागल के ना करे। सर टीका के लानी कर देली केक के। में ई डॉक्टर साहब छथिन, सिंगर, डॉक्टर, गायक, नेता, नेता। आम सभा में गेल छलै, गोड़ दुखा के लिए, टांग दुखा है, फ्लेक्शन खेल के गेल। ये हमरा के खुआ है। ये स्वागत मेरो। नहीं बाप रे, हमरा ये नहीं दे नहीं बरो। बेटा है। देखिए दे। ओकरा पूरा खियाउ त अहाँ सकै छी त पूरा खियाउ। सकै सकै छी त पूरा खियाउ। हां, चिप्स ले ना। साहब पूरा जीव बोले खियाउ। जीव अपना के बड़ा खेले हो। हां हां, गुड। हां, अनि लाइन साहब। My गई। हां, ले आओ। बनैने है जनी के खैती तकरा। जमा गे, कते नीक लागी गई दीदी, आई में हाथ तीनू कनी मही गेली एगो टोपी में। दीवा के चटा दिया, खाए के मन पूरा खाइ नहीं देले। हां, बेला जाइ छी। कैला कैला सकियो त ई ई चाइनीज भैया बड़ खराब। घुसा दो न मुँह में। त्यही त, त्यही त गडबड हुन्छ। कथि ले छोड़ी देख त। देखियौ कते नीक है गिफ्ट। गाइज, अहाँ सब हमर मुँह देख के ही सोचित होबै कि ई मतलब अनीसा गिफ्ट देलकै तऽ केला हम आश्चर्य छी। आश्चर्य एहि दुआरे छी कि मतलब ओकरा सबके कहने छलियै गिफ्ट तिफ्ट नहि लैहे, लेकिन ओ सब जिद्दी कऽ कऽ गेलै गिफ्ट लाबऽ, लेकिन हम कहने छलियै महग नहि लैहे, एकदम सस्ता सुभिस्ता वाला लिहे, ओते खर्चा तर्चा करऽके जरूरत नहि है। लेकिन ओ सब एते महग महग उठा के लेलकै, कहीं हमरा पसन्द भेलै तऽ हम लऽ लेली सर ला। देखियौ गाइस। ओ छोटका के बर्थडे रहै तऽ छोटका ओ अपन नस है आ ओ कुट कुट काट काट का खा। दीदी केक चोरा के खाई है। हमरा कम देखियो ना, सब अकेले बहुते खा लिए हम। ए कहिया हे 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 हे। हे संजू हे। केरा सार है। यो यो संजू यो वाला एकरा आरो गीत साल गाइए ना चाहिए संजू से। भैया। आ बीबी, ए बीबी के फोटो नहीं सके। केक लेकिन बड़ नीक। बोल दही अविनाश दादी फाउंडेशन जकाँ लगबै छै। आब ला पॉप ला, एना एना कऽ दै छियै। दे ना, दे ना। पिताजी भी सर ताकू न, अहाँ ताकियौ न। खींच दिया अंजलि के। खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो। पिया पिया ओते काले कैला रहती अपन कम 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 वाह वाह उदे उदे ना उदे ना। नहीं बेसी के खुआओ। अंजलि के सर है। Happy birthday. Thank you. Anjali के सर। आन मनीषा। खाली शर्टे पहनती। हाँ सर जींस नहीं पहनती, खाली शर्टे पहनती। काजू सेट पर अपन के खुले पहिरने नहीं। देखू दीदी एक आदमी के देखे छियो श्याम के लगा के। हाँ आप मसाज यो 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 सरासर गलत भयो यार। सिक्का दुकान में यस्तो गर्नु परेन यार। वह बहिन बने नहीं हमरा मजाक रहे यार। मौसी चाहिँ भन्न भनेन, बहिन चाहिँ भन्न। Thank you. ताकू ए पता को नहीं बढ़िया फोटो एते एमे। हम ब्लॉग मानते बनाब छी, हम फोटो कहाँ खींचे छी। ये भज कौन है? अविनाश सर डांस के जल्दी करू ना। एमहर एमहर खत्म भ गेली आब बर्थडे। देसी बर्ड केक खा लेने चाहिए। जाओ जाओ गोलगप्पा। एकटा करे वायरल भेल देखि जा ना कर। दाइ दाइ नो ना एकचोटि लाउ ना चुमा लगा खाइए जाइ छी। खाए के मन करी है सर। सर आओ तऽ गाइस जखन अहाँ सब ई वीडियो देखलियै, ई हमर पतिदेव जी के बर्थडे के छोट सन सेलिब्रेशन ब्लॉग छलै। नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब करब। Thank you so much.